सजावट देखियौ कतेक सुन्दरसँ सजायल छै। कोन नारियल छी यौ? स्पेशल वाला छी कि? सबटा बिका जायत तऽ 1000 टाका बचत हैत। 10 रुपया दाम में हाथ में दुकान है। आयल नहीं रहो नहीं नहि आयल से किया? क्या नहीं गेलिए? सरकार ठकैया अहाँके? नहि चिन्है छी हमरा कि नहि से कहू। एनाही सोयाबीन, चनौरी, करेला, चिन्नी এই जे गरमा गरम चॉप छना रहल छै। ई कऽ देखियौ परोठा लए लेलक हँ, चलि देलक हँ। ई सबटा उचकी। चलू देखियौ, चलू मेहनत मेहनत सफल भए गेलै। दही मॉर्निंग, प्रणाम सबगोटेके, नमस्कार सबगोटेके, स्वागत और एगो नया वीडियोमे। भोरे भोर उठि कऽ एकदमसँ भए गेलहुँ तैयार, चलल जेतै आब दुकान पर। आइ कनि सवेरे छियै कियाकि नींद टाइमसँ खुलि गेलै और आइ नाश्ता पानीके सेहो कोनो व्यवस्था नहि देखै छियै, खाली चाय पियब आ चलब दुकान पर। ई सब जानि बुझि कऽ नाश्ता नहि बनेलकै जे सब्जी किछु आनिए नहि दैए, तैँ आइ शनि छै तऽ आइ जाकऽ हटियासँ तीमन तरकारी दुनिया भरिके कीन कऽ आनि देबै, फेर 7 दिन चलतै। सोनम दाइके देखियौ भोरे भोर चाय दए देलक हँ, चाय पीबी आ चली तहन दुकान पर। चाय पानी कए कऽ कम्प्लीट आब चलि देलियै अपन फेरसँ ड्यूटी पर। देखिए की रहै छै माहौल भरि। हँ दुकान पर। हाँ हाँ की समाचार यौ प्रेमचंद जी? अहाँ गाँवके बच्चा सबके सम्हारि कऽ राखल करू आ नहि तऽ घोलटत पोलटत तऽ फेर हमरा नहि कहब। काल्हि देखलियै केना करै रहऽ, आ एनामे पकड़बै अहाँ सब गाड़ी वाला के। देखियौ माथा पर नारियल द्वालख मे देखबियौ तऽ कनि सरिया कऽ हमरा दर्शक सबके। एहि छै ई नारियल द्वालख मे एना कए कऽ बेचैत आइ हम फर्स्टे दिन देख रहल छी। आब एकटा पहिले देखियै लए कऽ टेस्ट कए कऽ। भैयारी सजावट देखियौ कतेक सुन्दरसँ सजायल छै। कोन नारियल छी यौ? स्पेशल वाला छी कि बजरुआ वाला? बढ़िआँ वाला छै ने? अच्छा तमिलनाडु वाला। अहाँ द्वालक साइड केना आबि गेलियै लए? कतऽ घर भेल अहाँके? मधुबनी जिला तऽ हमरो छियै, लेकिन गाँव कोन? मधुबनी 4 नंबर वार्ड। मधुबनी से एलियै हँ एतऽ लए कऽ? हे की बात करै छी? आइ से थोड़ी आबै छै, बहुत दिन से। मध एतऽ फेर जेबै तहन फेर मधुबनी केना गाड़ीसँ? रूम लेने छै यौ सब भेजा मे। कतऽ रूम लेने छियै? भेजा। अच्छा अच्छा, ओ आब बुझलियै बात हम। टाइटोला भागने ढंगर एटा यौ सब। ई नारियल अहाँ लग कतऽसँ अबैया? तमिलनाडु। तमिलनाडुसँ मंगबै छियै? वाह, बिजनेस करैके तरीका हेबाक चाही। 13 रङ्गके बिजनेस छै। देखियौ तऽ ई नारियल कतेक दै छै एगो? 10 टाका। 10 टाका। एहिपर लगभग 100-200 नारियल हैत ई, तऽ लगभग 2000के यऽ। कहुना यदि सबटा बिका जायत तऽ 1000 टाका बचत हैत। 500-600 बचत। हँ पूरा बिका जेतै तऽ 1000 टाका दिनमे आरामसँ बनि जेतै। बिजनेस करैके आदमीके तरीका हेबाक चाही खाली। हिनकर नंबर हम लए लेलियै हँ और एकटा रील पोस्ट केलहुँ हँ। ओ रील पर यदि हमरा कमसँ कम 100 शेयर और व्यूज जे छै जे अगर 20,000 25,000 क्रॉस भए जेतै तऽ हिनका हम एगो बहुत स्पेशल गिफ्ट देबै। और अहाँ सब एहि वीडियोके शेयर करियौ आ लाइक करियौ। एक बेर अहूँ सब कहि दियौ सबके, शेयर करियौ आ लाइक करियौ। शेयर करियौ, लाइक करियौ, हँ कमेंट करियौ, कमेंट करियौ। हँ चलो हमरा ब्लॉगोमे एक बेर अहाँ अपन टैगलाइन कहियौ। 10 रुपया दाम में हाथ में दुकान है। आइ नाश्ता कए कऽ जे नहि एलहुँ तऽ देखै छियै बड़का माय आयल नाश्ता लए कऽ गेल आगू आ नाश्ता आयल रोटी आ भुजिया। पानी भए गेलै सम्पन्न, आब चलि देलियै हन दुकान पर। अरे बा एतऽ पंचायत चलै छै, देखक हौ हवा छै, हवा छै, एसी चलै छै, एसी। ए बूढ़ी माता के देखियौ, बूढ़ी माता वृद्धा पेंशन आयल? नहीं रहो नहि आयल से किया? क्या नहीं गेलिए? सरकार ठकैया अहाँके? नहि ठकि लेलक, क्या नहीं गेलिए? अच्छा सरकारके हम मिस कॉल मारै छियै। हूँ आबि जायत, आबि जायत। माता रामके देखै छियै एकदम मुख पर बैसल छै। देखै छौ की? चलू चली चली, भोजन पानी केलहुँ, आब अपन ड्यूटी पर। पानि दए दे माँ गे, एगो बोतलमे कनि पानि दए दे माँ, पानि दए दे एक बोतल, प्यास लागि जाइए तऽ बात दिक्कत होइए। सोनम गे एक बोतल पानि ला ना, दुकान पर दिक्कत भए जाइए पियैमे। पप्पा सुतै पर बड़ जोर दए देने छथिन, दुकान जोड़ि कऽ सुतल छथिन अंगनामे। यौ सरकार चलू, देखै छियै आब उठला हँ। चलू चलू चलल जा। पानि लए लेलियै हँ एक बोतल पियै लए, तऽ दिक्कत भए जाइ छै, प्यास लागि जाइ छै। बाप रे रौदा जे जड़ि कऽ उगलै हँ, हौ बा पसीना पसीना भए गेलै एतबी दूरमे। गुड्डू भाजी यौ भोजन पानी भेलै? हूँ विशेष छलै हँ की? तऽ सादे। दुकान पर लाइट छै ने, गर्मी से देखियौ तऽ कते हालत खराब लगै छै। बेटी जो लाइटो कोनो ठर ठिकाना नहि छै। दुकानमे देखियौ सामान सबके सेट कए देलियै सबटाके, काल्हि जे अनने रहियै। आ देखै छियै चारू कात सामान सब हैत देखाइत बढ़िआँ बढ़िआँ सामान सब। एम्हर किछु टॉर्च सब से अनने रहियै, से सामनेमे लगा देलियै हेबे ओतऽ। आरो वाह, ओहि दिना सामान जे आयल रहै ताहिमे 5 बोतल पानि ओतहि छोड़ि देने रहै प्रमोद, आइ लए कऽ आबि गेल। दै छै ओहि दिना ओतहि छोड़ि देने रहै। आ बड़ मेहनत छौ तोरो, नहि छोड़ि दहक तऽ आइ परेशानी नहि ने हेतौ? आँय परेशानी नहि हेतै? परेशानी की हेतै, एहन परेशानी तऽ होइते रहै जीवनमे आबिते रहै छै एहन एहन परेशानी। ने सीताराम सब आइ दिनेमे दए देने रहै हरी झंडी, ओहि दुआरे विदा भए गेलियै हँ हटिया लग। किछु कनि सब्जी सब आनि दियै, नहि तऽ पता चलल जाय फेर सोयाबीन आ की नाम छै आलू अदौरी तदौरी किछु बना ले। चलि देलियै हँ तीमन तरकारी आनि लै सब रङ्गके। जाकऽ देखै छियै जे किछु तीमन तरकारी छै कि नहि हटिया पर। बाप रे, आइ जे गर्मी यऽ पूछू ने, मोन उबिया गेल हँ गर्मीसँ। गाड़ी पर छी तऽ कनि हवा लागि रहल यऽ। हटिया पर हटिया के माहौल देखियौ, एतऽ एकटा बच्चा भेट गेल हँ, कहै छै जे एकटा ब्लॉग बनाउ ने। देखियौ चिन्है छी हमरा कि नहि से कहू। कहै छै बच्चा सब भेट गेलै, सब हमर वीडियो लगातार देखै जाइ छै। सब करै छी, वाह खुशीके बात छै। एनाही सबटा वीडियो के एनाही वीडियो के लाइक कमेंट करैत रही तू सब। की सब लेलही हटिया पर? लेबै हटिया पर सोयाबीन लेलकै, देखियौ तरकारी तीमन की सब लेलही तू देखा दे। देखियौ सोयाबीन, चनौरी, करेला, चीनी, चीनियो लेलकै हटिया से। बड़ सामान ला लेलही तू। चल आब हमहूँ किछु तीमन तरकारी सब लए लै छियै आ काल्हिका वीडियोमे तोरा सबके आबि जेतौ, सब गोटा शेयर कए दियौ। सब्जीमे की लिए किछु फुरेबे नहि करै छै। परोड़ 60 रुपये, ओल 70 रुपये, सब चीज तते महग भए गेलै जे की लेबै कहू। हटियामे लेकिन भीड़ खूब यऽ, बस वएह छै समस्या जे महग सब चीज बहुते यऽ। तरुआ लए आधा किलो ओल लए लेलहुँ हँ, बाकी किछु तऽ नहि देखै छियै। आओर देखै छियै आगू पाछू घुमि कऽ किछु भेटतै तऽ लए लेबै। दियौ तऽ आसेर दियौ ने, भए गेल आसेर। चलू ओल भए गेल, दए दियौ 1 किलो दियौ, परोड़ो दए दियौ। बड़ महग भए गेलै तीमन तरकारी सब, की खायत लोक। एहि दुआरे तऽ हम नहि अबैत रहै छी मार्केट, जे अबै छी तऽ 200-300 के चूना लागि जाइए। अहाँके आओर कोनो काज नहि भेटैए, खाली सब दिन कुसलैते रहै छी हरदम। आँय हाँ हाँ सुखा गेल रास्ता। हाँ ई भेला हटिया के अध्यक्ष साहब, हरदम पैसे उसले के जोगाड़ में रहै छै, बट्टी के जोगाड़ में। देलियै यौ मालिक तीनू चीज, और की देबै? मरचाइ केना यौ? बाप रे, दए दियौ एक पुआ। नीक देख नहि नहि, और की लेबै रे? चलू एते चीज कहाँ जोड़ि दियौ, बाकी फेर हम देखै छियै उम्हर, और यदि किछु नहि भेटतै तहन लए जायब अहीं लगसँ। डेढ़ बाप रे, बड़ बेसी भए गेलै यौ। हाँ हाँ 85, हाँ 115, 115 30 कते भेलै? 145 तऽ हमरा 10 किलो लेबऽ पड़तै। 10 आदमीके परिवार छै, एकोटा खेतै तऽ 10 किलो हेतै। 1 किलोसँ एहिमे 1 किलोसँ कमके एकोटा आम नहि छै। हाँ 1 किलो हेबे करत, 3 गो 2 किलो भए जाइ। कहू केना है उल्टत ई? हाँ जे गरमा गरम चॉप छना रहल छै। ई कथी छी? तऽ ब्रेड छियै, चॉप ओहिमे देल छै। चॉपे दए दियौ ने, 30 टाका के दए दियौ चॉप। ए गिरहतनी, 30 रुपया, 30 रुपया के चॉप दियौ। समोसा गरम यऽ की? ले ना गरम छै, एकटा ले ने तब हाथ ले एगो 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 तब दियौ नाही छियै तऽ ले लो। हाँ वीडियो बनाबै छियै। देखैमे तऽ एकदम लागि रहल यऽ सोहनगर, आब खाइमे तेहन लागल। हटिया से एलहुँ हँ अङ्गना, अङ्गनामे छै लाइट कटल, पड़ल इलाज। एम्हर हिमांशु सबके देखियौ टूटि पड़लै हँ चॉप पर, और कथी अनने रहियै ताहि पर, भुजा पर। बाप रे बड गर्मी छै यौ, मोन लगैए ऑल बोला। पहिले मुँह हाथ धोइ। आ भाभी श्री बुझाइए किछु स्पेशल बना रहल यऽ की? है की केना भात छै? वाह, आलू परोठाके तैयारी चलि रहल छै। देखाबियौ तऽ कनि हमरा दर्शक सबके। हाँ देखियौ आब अन्हारमे की देखायब अहाँ सबके हम सरिया कऽ। अहाँ तऽ छेक लै छियै लाइट। गरीब लोग के किचन छियै, अपन जेना तेना चलै छै। देखियौ परोठा लए लेलक हँ, चलि देलक हँ। देखियौ एकदम से गर्मा गर्म पराठा बनि रहल छै आइ भोजनमे, शानदार पराठा। जी मे तऽ पानि हमरा आबि गेल हँ, लेकिन करब कि कनी कालके बाद भेटत खाइ लए, एखन इच्छा नहि भए रहल यऽ पूरा पूरी। कनि दहीके भौजी व्यवस्था करू, बुझलियै? आइ परोठा बनबै छै भौजी, हम खा लेबै तऽ हमरा एखन से कहतै जे अपने खा लेलक हमरा छोड़ि देलक। रुकू कनी काल, 10 मिनटके बादे खेबै। कनि दही ताबऽ हम अनै छी। ये शंकर भाईजी लए दही छै कि नहि छै? बिना दहीके मजा नहि हेतै खाइमे। सुतितो रहलखिन, सुति रहलियै यौ। एगो दही दियौ ने 1 किलो वाला यऽ, तऽ एगो दियौ ने। नहि यऽ? अरे बा, शंकर भाईजी लए छैहे नहि तऽ प्रलय भए गेल। हुनका लए छै कि? आब हेमन्त चाल बुझऽ दियै तऽ भारी दिक्कत भेल। पहिले दही खायका दही नहि कतहु देखै छी। बादमे देबै, पहिले चलू जल्दी। अहाँ चलू जल्दी, गप कम दियौ। आइ मुर्गा मुर्गी नहि छै यौ, चलियौ ने जल्दी, दियौ ने। बड़ पंचायत करै छी अहूँ। एकटा दही ले लेलियै अहाँ ग्राहक बनि कऽ, तऽ पंचायत कहै छथिन जे मुर्गा खेलक तेँ दही खायत। जल्दी दियौ। हिनका दुकान खोलऽ पड़लनि हेतै राति। दही देता, सॉरी गिरब नहि यौ, आरामसँ दियौ ने। खोला देलियनि हँ। कथी मुर्गी नहि छै यौ? कहै छियै एक बेर, नहि बुझलियै? मुर्गा मुर्गी नहि छै आइ तऽ। सब दिन लोक मुर्गे मुर्गी खाइ छै। एकर चाबी नीक वाला दियौ ने। आइ वाला दै छी। ताजा वाला दियौ, ताजा वाला। कोनो नहि दए दियौ, ठकै वाला काज नहि करू। ई अजुका छी। सबटा उजकी। चलू देखियौ, चलू मेहनत मेहनत सफल भए गेलै, दही भेट गेलै। आब की चाही? राति बिराति भेट जाय ओहिसँ बढ़िआँ की? मेहनत पूरा सफल छै। गेट लगा लेबै आब अहाँ, हम जाइ छी। इजोत देब, लिअ इजोतो, लिअ लिअ इजोत। सुति कऽ उठलखिन हँ, तैँ कनि मेहनत कए दै छी, इजोत दए दै छी, चलि जैती। कहथिन जे उठाइयो देलक हँ काजो। अरे बाप रे, कनि मेहनत करऽ पड़लै लेकिन ताकि लेलियै। आबि गेलै दही। देखियौ जल्दी दही लए कऽ आनि कऽ आब बैस गेलहुँ हम भोजन करै लए। भोजनमे देखियौ आब भेलै ई सॉलिड पराठा संगे व्यवस्था। पराठा कनिए एहिमे हल्का सब्जी लेलियै हँ, एहिमे दही, दही आ पराठा एकदम सॉलिड भेलै। किछु चीज कम लगै छै ओखनोमे, चटनी कनि रहितौ तऽ आओर मजा आबितौ। चल तऽ आब एहिसँ काज चलबऽ दे।